चाचा तू ले किया दे चाचा हमर बिलेट के रे कहलियो कथी ले खुशी आइ छै क की बात हौ अरे कुछ कना ने लावे चाचा एगो बात पता छै चाचा रे कथी कथी बात पता होतै हमर मौसी आवे का चौक पर तक चल ले जाय छै माय के कहले बाप रे बाप हैं चूना लाल के मौसी आ रहलै हन ओहो चौक पर अरे बाप रे बाप रे बाप रे बाप अरे तोरी बहनी तू क्या खो अना कला लगला आप आय, हमर मौसी का नाम चिंता माता चल पता लगला आ नहीं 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 हम कतौ खो गेल छलियै बौआ कतौ खो गेल छलियै अच्छा तो खो गेल जाग दला हमरा ज्यादा जल्दी चल मैं आके बतबै ला गे मैं गे गे मौसी ले गे ये मौसी के ने चल गेलै छे ने जाय आय मैं च गे बुझाक अभी आए मौसी बचल गे मैं गे गे मौसी ले गे गीत गावे के है ना गे मौसी जा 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 रे। तू जे तो बचल छी आय अरे बैठल कहाँ छे सबको के कहल आयल छै गीत उत गावे ला नहीं जेते हल्दी उल्दी नहीं लगता है आम बोसे बियाह के है ई तो चल की? तोरा पता छौ की हमर रा? दोस्त काल के की उन्हें कान टुन टुन माँ हाँ उया दोस्त काल के की तोरा मौसी के देखलिए चौक पर आबे ये मौसी छोटकी मौसी तोहर रे ओ के माय के माय हमर छोटकी बहिन आबि रहल है ओ गे बढ़िया है बढ़िया है कत हौ आइयो गे आबे मौसी आयल हन ये दीदी ये हमर छोटकी बहिन आबि रहल है बाप रे एक मौसी वाला मिठाई हमरो दे हे उ हे शहर जाना में रहै है, आबि अखन रहल एबे ने सबके- अखन घर पर लेते तब ना हाँ, जल्दी सबके मिठाई देब जा मौसी दीदी है हाँ। लेकिन सबेर सकाल है दुनू दीदी चला गीत गावे ला किया सबेर सकाल चल ना तू चल ना जल्दी तू। चल ना घर पर जल्दी हाँ, चल मौसी ला खाए ला बना के ला की हाँ रे हाँ जल्दी चल जल्दी चल चल छी रे मत के ना तो तोला हमको दे रे, दे हमर देलियो टांग टूट जात कोनो अनजान लड़का से हम शादी नहि कर सकलियै हम जे लड़का से प्रेम करै छियै ओहे लड़का से हम शादी करबै हमर भैया भौजी हमर जबरदस्ती शादी करवा रहल है हम शादी नहीं ई घर से आरती उड़तै आरती उड़तै आरती आरती उड़तै ई घर से आरती उड़तै आरती उड़तै आरती उड़तै ई घर से पागल देखल भोली किया आरती उड़तै पागल भऽ गेलियै मुत्र आरती उड़तै ई घर से भौजी हमरा मारे दो हमरा नहीं रोकू ना हमरा मारे दो भौजी अगर मरे के छल त पहिले किया नहीं मरलियै सबटा सामान में सबटा शादी बियाह के दिन दिन फिक्स भऽ गेलै शादी है तब अहाँ कहै छी मरऽ दिया ई कांड कर रहल छियै बाप ले बाप बाबू बुझते दे काट देते एकरा अरे मारि देते मारि देते बुझते उ तऽ भौजी कथी करवाउ छै कथी करवाउ छै कथी भेलै बाबू एलै हैं कथी कहै छै अमर हम तऽ अपना हम परेशान छी अब तो हल्ला कर रहल छी नहि कथू बस एनाहिते दाइ को मेहदी तेहदी लगबै ला कहै छलै हन मेहदी सब लगबै ले हाँ बोल भौजी हमरा पैर में मेहदी नहीं लगवा देली बोलो हाथ में माथरा लगा देली पैर में नहीं ए, दे दे दे, दे चुप हाँ हमर भाई के हलवाई सबके से देखभाल करै छै पंडाल सबके से देखभाल करै सब अच्छा ना अरे चलो लाल रे हम से परेशान छी ई सब घर में बस कही ना बाबू हम की करिए जा तो देखभाल करबी ना हलवाई उहे सब कोन चीज मांगे वो सब बात छोड़ियो ना नहीं गाछ आइ ना हाँ। अखनी अहाँ के साइर आबि रहल यऽ आबि रहल छै हाँ हाँ देखी ना बौआ आबै छी मौसी आबै बाबू हो अरे बेटा रे तू जो ना ता देख ना चौक तरफ मौसी के लेने आना गे बलि कंकल के हमर दोस्त से चौक पर आबि गेला कतक ने एले वे हाथ जो ना ले देखी ना लेने आना कत भूत लाग भुतवा देखी देखी भुतवा जेतै ठीक छै बाबू तऽ हम आबै छी आ ठीक छै आ तब हम मौसी के लऽ के आबै छी आ। जा आ देखियो ना काम कर त कत घर आबि के घुस गेलिए ठीक छै हम जाइ छियै काम ताम आ देख ओखा वाला मसाला और लेलिए या कथी कोन मसाला सब मसाला खा वाला सब साबुत मसाला सब साबुत और कोन बाप रे मर्दवा पगला देते हमरा एते याद रहतै बेचैन अपने छी भगवान हे भगवान और सवेरे से कोने जा बरियाती हम आबि रहल छी अब मर मेहमान से आवे वाला होते खैर छोड़ जाके देखियो पंडाल में देखियो केना की ठीक छै, हम भरल जा है रहल छी, देखियो। हलवाइयो सबके देख लेबै आइ भर बुच्ची के हम देखै छी की की कमी ठीक छै ठीक छै हम जा रहल छी की कमी भाई के मैं हे भगवान जान बचल अगर मर्दवा के पता चलते दाई नाना करे तो मार देते हमरे दोनों को मार देते हमरे माय बेटा के मार देते हाँ की करे नाटक ई शादी के दिन में आबि के की नाटक कर रहल खैर मन मन सब अबैत होते देखै छी कतऽ की केना हो चूना लाल के मौसी आ रहलै हन मौसी एह बाप रे बाप देखते मातर चूना लाल के मौसी के हम फूल दऽ कऽ प्रपोज करबै आ कहबै कि फूल है गेंदा के सुगंध लीजिए फूल है गेंदा के सुगंध लीजिए और आइए मेरे दिल में हौले हौले प्यार कीजिए हाँ, ताहि दुआरे इएह पेड़के पासमे रहै छियै। जखने चौक तरफ से एतै कि चट दही जे ओकरा पिछाड़ी धऽ लेबै। हाँ, आ अपना प्यार मोहब्बत के बात धीरे धीरे अगाड़ी बढ़ेबै, कियाकि हमरा तुरियाके सबके शादी विवाह भऽ गेलै आ हमर शादी विवाह अखन तक नहि भेल। अगर बापके भरसे जे हम रहब तऽ जिंदगी भरि कुमार ठिल्ले बनि कऽ रहि जायब। ताहि दुआरे अपन विवाहके जोगाड़ अपने लगाबऽ पड़तै, अपने लगाबऽ पड़तै। इएह पे नजदीक रहै छी का। आ तकर बाद बतिया जोहै छियै, कखनी एतै चुआलालके मौसी से नहि जानि। मौसी के आबे में कोनो दिक्कत तो भेलो? नहीं नहीं नहीं, कुछ दिक्कत नहीं हुआ। अच्छा, एगो मछी टेम्पू वाला कुछ कहबो कले चलो तोला? नहीं, पूछा था, पूछा कहाँ जाता मैं। ओ पूछा चला कौन गांव जेबी? हाँ। नहीं देखी मछी, देखी हमला गांव का पोखली देखे जी कितने सुंदर है। हाँ, ये में बहुत सुंदर है। ये ए पोखल के की नाम है तोला पता है? क्या? हगल गंदा पोखल है। अच्छा। ये पोखल में हम सब नहाइत लो आइ छियै। अच्छा। बुझली? आहे उ सब देखै छी गाछी सब, इएह सब में आम बेचै लए हम आबै छियै। अच्छा। हाँ, एगो मछी लात में बियाह में, ए, बियाह हेतै तऽ लात में तू नाच करबी ना? हाँ, हाँ। डीजे पर? हाँ। हाँ, हमर बाबू कहलकै कि जो जल्दी चल मौसी के देखने आई। अच्छा, इधर का हवा बहुत सुंदर है। हाँ, एकदम आ बाबू आई तुला। यहाँ रहल हैं चुआलाल के मौसी। ए? अरे बेटा पीछे लग जो, पीछे लग जो, जोगार एकरा से फिट भ जेतौ, जोगार फिट भ जेतौ। हाँ, पुलवा पछवा छपका हवा आइए, लागे। आपका इंतजार था, अरे आइए आपका इंतजार था, देर लगी आने से तुमको। ये कौन है? अरे ये है गन छिछोला, हमारे गांव का चचा छाला है। छटा, छटा। छोटा कहीं के हमको छिछोरा कहता है रे, छिछोरे कहता है। मैं ए! तुम्हारा चाचा हूँ और तू मेरा भतीजा है। कबल दाल चचा, हमला मौसी पर नजर नहीं टिका है। चल बारे, तोहर की जाय हो, तोहर की जा रहल हन? अखनी हमर उम्र है छौड़ी सबके पटाबे के, त तोहर जे मौसी कुमार हो कौन ना। हो तुम? क्या चाहती हो? हैं? क्या चाहती हो? जबरदस्त। अरे दिल चाहिए तुम्हारे जैसा, एक दिलदार चाहिए, एक दिलदार चाहिए। ए, यहाँ से। हट के लाइए, साला गाल फाड़ देंगे चचा, एको बार हमारा मोची का टच किया तो। ए, रे सरबा रे, ए, चाचा के एहन बात कहै है। ए, तो केहन बात कहेंगे? चलो मोची चल। चल, एहन एहन के बात में नहीं ले जा तू। Excuse me. Don't disturb me, okay? हम चुने लाल के जो हैं आप कहते हैं क्या? चाचा लगेंगे। हाँ तो चाचा लगभग तो की कल भा? उसी के दियाद में हम आते हैं। प्लीज थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा सा पगला छोरा दीवाना, थोड़ा सा पगला छोरा दीवाना, ए। आशिक हूँ मैं, पागल हूँ मैं, सबके दिलों में घायल हूँ मैं, थोड़ा सा पगला थोड़ा। ए। दूर हटिए। दुलेट के कोई ना आले, जब तक मोची हमला कब्जा में रहेगा तब तक कुछ नहीं कह सकते हैं हमला मोची के। अरे जे माजा छै सोहर बली में, उ गाँव में कहाँ सुआद। एकदम लाइट पकड़े हैं, अमल मोची छहले में लाता है। तो भतीजा कान खोल के सुन ले। अले छुनाबा। अरे जे माजा छै सोहर बली में, उ गाँव में कहाँ सुआद। भतीजा तोहर मौसी जिंदाबाद, करै छौ इंटर के किलास। भतीजा तोहर मौसी जिंदाबाद, करै छौ इंटर के किलास। एकदम लाइट बुझलियै? पकड़े चाचा। हाँ। आपको कैसे पता मैं इंटरनेट क्लास? अरे आपका चाल देख के, ढाल देख के, आपकी स्टाइल को देख के मुझे पता लगता है कि आप कितना पढ़ी लिखी हैं। समझी कि नहीं समझी? ए चाचा। आगा कहियो। हाँ। आय हाय हाय हाय। आगे तनी कह के देखा। अरे जे माजा छै हाफ पैंट वाली में, अरे उ घघरी में कहाँ सुआद। फेल देखिए, फेल देखिए, बैली जगह भाग ले आप, आगे बात ले बढ़ाइए। क्या कहलियो गौर से सुन ले। क्या अरे जे माजा छै पंटवाली में, अरे उ घघरी में कहाँ सुआत। भतीजा तोहर मौसी जिंदाबाद करै छौ इंटर के हाँ, हाँ, हाँ। भतीजा तोहर मौसी जिंदाबाद करै छौ इंटर के हाँ, क्लास से। आय खबरदार, बहुत आगे बढ़ गया है बात, समझिए हम कुछ भी कर सकते हैं आपके साथ। ऐसे मैडम क्यों कर रही हो, क्या चाहती हो तुम? अरे हम आपके चाहने वाले हैं। चाहने- अरे आपसे प्यार आप लोग- करने वाले। तुम्हारे हाँ, जैसे हाँ, चाहने हाँ, वाला हाँ, बहुत है मेरा। ऐसे कल हमरा मोची न रे सरवा रे, सेटलमेंट हमरा करे देना, तू अपना मौसी के संग है। किलो ने बहुत है कया चाचा। 10 रुपया देबो। ए तू 50 रुपया दबक तो हमने को जगह चाहिए बात किया तो जब तक हमला हाथ में लता कलच हैं? तब तक हम नहीं भाग देबे गाली के कतो। हाँ बाबू के कब्जा में लता अमल मौची तो तू बाबू चाहते जे करे के तो कलिया जा। बाप रे वैसे तो तुम्हारा नाम क्या है, क्या औकात है तुम्हारा, क्या औकात है, कहाँ के रहने वाली हो, नाम क्या है? मेरा नाम है I am पीछे ढोरबा। जाके बैठी, ऐं? पीछे पीछे पीछे? हाँ पीछे। मुझे तो आगे आने का इच्छा कर रहा है डाली। पीछे जाके बात कर। हाँ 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 ऐसे के कहे अच्छे सुने ना चाह कोई ना पाछे के बात कर ले। अरे ते दुआरे ना हमरा शहर वाली से बात करे में मजा आ रहल हन। अरे उ मजा अपने लगे लखा। औकात क्या है? ऐं? औकात क्या है? औकात क्या है? हाँ। ए लड़की, औकात की बात मत करना। औकात। मेरे पिताजी का 8-8 गो भुल्ली भैंसी है। हाँ, 10-10 लीटर दूध देती है, उसमें दही होता है। इसीलिए तो बहस की तरह कर रही हो। आई, जय जय भैंस बात की जय तरह बात। करी हूँ मैं। भलो भैंस दिन की के भलो दिन के ये चाल चचा चले में लो है भैंसी पर। चलो भतीजा चला। चलो। रे चुना लाल। हाँ। ए तू अपना माँ के कही है हाँ। हमरे से बात करे ला बियाह दो, किया कि तोर मौसी हमरा पूरा पसंद है, हम एकरा से विवाह शादी करबो। ए चला ले दा। हाँ। अमल मौचा मिलते कोई अंत चला तो पता है क्या है? हाँ, जे ए छलकाली नौकरी कॉले तो जे काल में घूमते तोला जे का भैंसी पर घूमते तक बाप बियाह रे। करता है अमल मौची। एकरा खातिर तो सरकारी नौकरी हम कऽ लेबै। ए, चल। ए, चुना लाल रे। रुक, रुक, रुक। चाल मल जेते मूली लगल के अमल मौची के देख के चला। जानो की अखनो I love you कह दियो, किया कि गांव आ गेलै। चलो। कुछ देर के बाद अहाँ के बहिन आबि जेतै साथ में। हाँ, तो एक बार हैये हैये हाफ पैंट वाली, ये हाफ पैंट अच्छा ना छिलना था निकाल के आ छोजे आई में घोप दबा आ थाई थाई गोली मारे लगबा। बुझियो छिलना के भतीजा बात चलो, कावला ये के। पागल सुना लाल। लगते हैं, पागल। ए, ये सुना पागल लाल, है। ओकर बात कान खोल के सुन ले। दीदी के बियाह भ रहल हन पागल हो तोहर। क्या? ओए विवाह में बाराती का खाना हम ही खियावे ला जेबौ। पागल हो ए, क्या? तू किया जेबा खाना खिबे? चलो ये हम बियाह पागल छियौ है, तो चलो, हाथ चलो, देबौ आ जाओ। नहीं। अले तोला ये चंचल पागल बहुते है, गोला चलो। येते हम ओकला से खिया लेबे। अरे चला। रे तोरा दीदी के बियाह में हेल्प कर देबे रे। रे चुना लाल रे, हमरा बारे में मौसी से बात करना रे। बुझियो बुझियो छौरी भावो नहीं देलकै हमरा, भावो नहीं देलकै, हम भागि गेलै। लेकिन पिछाड़ी नहीं छोड़बै हम। वएह बियाह बेर में जाकर घुसि कऽ जे है पूरा मजा लेबै। भौजी एहिमे से कोन गला में के पेरिया? जे सबसे भारी लगत ना से वाला पेनहब, नीक लागत सोमवार पर। अब तो ये साई के खुशी में चाहे कते हम तैयार हो, कते हम नीक लागब। केना कोई- देखी हमर दुल्हा एक के बेर में देखते मात्र हमरा पसंद कर लियात। ई नहीं बात है। नहीं बाजू भाभी। हे, ई कान में का ई टीका पेनहब किया? जखनी सजाब तखनी ला ना, अखनी पेन्हा के देखै छी, देखै छी हम। ई कान में के खोले पड़तै भौजी। खोलू ना त कोन बात है ये? सा घर जे जेबै त हमरा बिसैरे जेबै नै? नहीं भौजी, अहाँ के नहीं भूलब। आहा। अहाँ के तो जखन दिल में के बसा के रखले छी। दूर जा, सिया के आबिते सबटा बिसरि जाब अहाँ। दिल में हमरा की बसब कि घर लगे बसायब आब? आ देखबै अहाँ। देखबै कथी अहाँ देखबै? देखबै, देखबै अहाँ। जा एक बेर मांगबै छै पड़त पिया घर जायब कि के कतऽ है, कतऽ कि भाय है, कतऽ भौजाइ है, कतऽ my है, कतऽ बाप है, सबटा बिसरि जायब एकेटा के चक्कर में। ऐसन बात कला बोले छै भौजी? की करै छियै? आँय? कुछ नहि, एनाहिते। सब काम भऽ गेल मुर्गा अंगना के? देख उंडा पहिर लेलकै। हाँ, ओरिया लेलकै। सब ओरियाल छै? हाँ, ओरियाल छै। हमर हम से तबाह छी हलुआई पीछे। अखन में के सब सामान बनबो नहि केले। नहि बनलै। नहि पंडाल सजेले, नहि किछो भेलै। तऽ अहाँ ने ध्यान देबै ओहि पर, हम जी कहेला मौगी भर के जी उम्हर कहेला। नहि भाई के सब्जी सब कटल छै, नहि किछु कटल छै। दू चारि गो मौगी सबके जाके कहियो ने सब्जी काटि। कोई अयबे नहि करै छै, नहि मर्द आबै छै, कोई नहि किछो। अकेला तऽ हम परेशान छी काम करै। भैया जाउ ने, देखू ने केकरो केकरो कहू ने अइतो। सबके कहने छलियै। एको गो नहि टपै छै। भगवान तऽ उ मर्दवा ना मर्द। गै। अरे बौआ। अरे बच्ची चलि एलौ। के दाई दाई गे हमर बहिन गे, कते देर लगा देली आबै में? हाँ, रास्ते में एक लड़का मिला ना, बहुत छेड़खानी कर रही थी। लड़का? हाँ। की बात कहे बुआ रे? ए। बैठो बैठो बैठो। सही बात सच यौ। कौन लड़का रे? ए चले ने छोड़ना आता ना, हम देख लेलिए ओकरा तो फरिया लेलिए। अच्छा हाँ। नहीं गो बच्ची। हाँ हाँ हाँ, अच्छा रख बेटा, बैग तक रख। जीजा पाइ ताइ दऽ दिही पाइ। हाँ हाँ, ताइ। दै छियै हम दै हो छियै। गया, ले ले हम। हाँ ये दाई। ये दैया के दैया कते नंबर भऽ और गेल। अहाँ दुल्हन जकाँ तैयार करत ये है, एकरा बड़ नीक पार्लर सीखने है। ले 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 ले, जाइ चलिए अपने। अहाँ हमरा नीक जकाँ तैयारी कऽ देबै? हाँ हाँ, कर दूंगी। अच्छा आन, देखी ना, देखा छै पंडाल सब। अच्छा चलो। हाँ। देख। आन रे छोरा रे, आन रे। अइया। देखिए ये आते मन ये बाबू मोर होते। ये में शादी होगा? हाँ, यहाँ में होते शादी। देखी बची। नीक जकाँ सजल छै। अच्छा हमर दीदी बैठते पीछा बैठते, जेकरा से बियाह हेतै ओ बैठते दुनू दुल्हा दुल्ही। वाह, बहुत सुंदर। अच्छा बलाती जब बैठते। और सब बता माई, सब ठीक हो ना? मम्मी हाँ, सब? घर पे सब लोग ठीक है। भैया भाभी सब कोई? हाँ हाँ। वो सब कखनी एतौ? हाँ, वो सबका थोड़ा काम है, इसलिए नहीं आ रहे। अच्छा, लेकिन चले तो कुछ अच्छा रे छौरा। हाँ। कोई दिक्कत नहीं नहीं भेलो रास्ता में? नहीं नहीं, कोई दिक्कत नहीं हुआ। ये साले के सुखले सुखले रखवा, कुछ देवे नहीं। ठंडा तऽ ना पिया देबै, वो हमरे कहऽ पड़तै। लकिया। हम तऽ घरक काम जो रे हमरा काटा जो मोची के अंगने में जो पिया दिए। अरे अपन बहिन से हम गप सरा कने करू? हाँ, बहुत दिन में, बहुत दिन बाद वैसे ओ तऽ मिला। गप्पे सुझे तो आके ओझका दिन में गप करे के टाइम बुझक के और काम कर दीही। चल त अहाँ जाके देखू ना हलवाई सब। ठीक छै, हम जाइ छी, हम देख रहल छी, हम जा। स्प्राइट देबो मुसी के लगा दीहिन। चल हमरा बेटा, काम है बहुत अंगना में, चल ना। तऽ ठीक छै मोची, तू ओते लुक, हम प्लेट लऽ के आबै छी की। चल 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 चल, ठंडा लग के दी मोची के, हमरा बहुत जल्दी काम चल। है रे। तू नहीं देखभाल करते क्या करता है? हाँ। ला स्प्राइट के बोतल कतौ? स्प्राइट के बोतल घर में देखे ला ना। वाह, जा रहल छियै चुनल के मौसी कतऽ है से नहि जानि। ले मोची जल्दी ला ना। हां हां, द रहल छी रे छौरावा, द रहल छी। ला ला ला, मोची के स्प्राइट पिए देबै। हां। हँ। ले दे। एहि कॉल में राखने छी। हां रे ले। चौरापट्टी वाली भौजी आ चुनल एतऽ है, लेकिन चुनल के मौसी कतऽ है? खोजे पड़तै, खोजे पड़तै, खोजे। देखी ना, घर में तो बोतल निकाल ना। ठीक छै, हम देखै छियै। निकाल। घर में नहीं, घर में नहीं है। सब आखिर है काम कतऽ? काज हमरे देखे पड़े घर। कहीं भौजी देख लेलकै तऽ फेर पकड़ा देबै बीच में, बीचे पकड़ा देबै। इधर आधर देखे पड़तै, इधर आर। अहि रे बाप, ई ई तऽ पंडाल में बैठल है कौआ जयमाला कुर्सी पर। ई, आ तुम वही हो ना जो रास्ते में छेड़खानी कर रही थी मेरे साथ? हाँ, सही पहचाना आपने। क्या सही चाहती हो पहचान। तुम? यहाँ पे क्यों आए हो? जीजा जी सुन लेगा ना तो अरे आपका जाने बैंड मन। बज जाएगा। यहाँ कोई सुनने वाला नहीं है। चिल्लाओ चिल्लाओ, अब यहाँ से उठ रही है यानी। अरे अहाँ चिल्लेबै कथी लए, चिल्लेबै कथी लए? कहलहुँ कि व्हाट्सअप नंबर हमरा दऽ दिअ ने, व्हाट्सअप नंबर। दू दू आदमी रातिमे बैठ कऽ चीटिंग करबै ओहि पर। क्या करोगे मेरे व्हाट्सएप नंबर? आपसे बात करेंगे, वीडियो कॉलिंग। अच्छा। हाँ। वीडियो कॉलिंग करेंगे? प्यार की बात करेंगे, मोहब्बत की बात करेंगे। अच्छा। इश्क की बात करेंगे। अच्छा। क्या हम अच्छे नहीं लगते हैं क्या? हैं? हाँ। हैंडसम नहीं लग रहे हैं? स्मार्ट नहीं लग रहे हैं? वैसे तो उतनी भी बुरी नहीं हो। जी जी, वही तो मैं बोल रहा हूँ कि मैं बुरा नहीं हूँ, तो फिर खराब क्यों लग रहा है? अब की बातें जो ऐसे करती है ना, तो बहुत बुरा लगते हैं। अच्छी तरह से बात करना सीखिए। क्या कीजिएगा, अरे अभी जवान हैं, हम भी जवान हैं, तो दोनों आदमी का इश्क बीच में लड़ जाए तो बेटर होगा ना। मोची के दऽ देबै स्प्राइट। नंबर क्या है आपका? मेरा कितना? नाम है बेबी। बेबी मतलब नाम तो बुझबे किए, बेबी। बेबी। तुली बहिनी, ये छाल धोलबा छै चाहे एतऽ तक पहुँच गेलै हमरा मोची के पीछे कॉलेज कॉलेज आँय बुझाक। लुक बेटा लुक छला अखनते हम तोरा नहि मारि खियलू तऽ एक बाप के बेटा नहि अखनते हम तोरा बतबै छियौ लुक नंबर कितना है आपका बता दीजिए ना व्हाट्सएप नंबर कितना है लिखिए ओ लिखिए जा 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 ओ आपका नंबर मोबाइल तो घरे छोड़ दिए हम मैं आपका नंबर दीजिए मैं व्हाट्सएप हाँ ये बात हुआ ये बात हो गया लिख लीजिए 74 75 76 अरे ये जा ये देखा ये देखा अगला देखा अगला हाय हाय ए हाय, ए हमरा हमरा संग संग क्या बच्चा छै हमर बहिन की हमरा करै छै संग क्या बच्चा छै ओ भैया अरे भाई हाय, अरे हम कहलियै जे चुनल भैया के जे बहिन के विवाह शादी है का तखन जाइ छै हाथ बटा दै छै का बताओ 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 कोन काज करे के हक ओ काम काज करबै ला आइया बुझियौ। तऽ एहन कहू ना ये बौआ ये भौजी आइए हम देवर छी अब जे हमरा बहिन के शादी विवाह होते तऽ हमर हेल्प नहीं अहाँ के चाही हाँ हाँ ये बड़ बढ़िया अकेले बुआ चले एकटा काम करू ना हाँ। हमर चूड़ी एगो कनी बाजार में से आनि देब आ लहंगा में कपड़ा फूटि गेल ई है। जोते के कह गे बुझियौ चूड़ी खरीदे ला हम बाजार जइयै आँय कोनो दोसर अंगना घर वाला काज कहू हाँ। मरबा बांधे के हुए से कहू बुझली कि नहीं तरकारी चीरे के है ये। से कहू तो सुनू ना आँय। तरकारी वाला आलू जे तरकारी चिरेते से वाला आलू नहीं धोअल है ओकरा ओकरा धुआ दै छी हमें हाथ धो दियो ना नहीं हो बाबू कथी ला तू अगला कभा आय किया से रे, थोड़ा काम के काम घरे कर आदमी के नहीं काम खाइ। छै ना अभी अरे काम है तो दोचल गोला के का अगला नहीं कहा बता छियै तू दिया दिया छै तऽ आदमी हम छियौ अच्छा, आ दोसर तेसर किया हाँ कहबी हाँ हाँ जाओ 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 आलू धो दियो जाओ हम लेकिन छिटा में भौजी अकेले नहीं सुनो भैया हाँ रे आलू अकेले धोए वाला चीज नहीं है से तो हम नहीं है आलू अकेले। हाँ ये आलू हम धोबै आ ई जे सार है तोहर से बेचारी कल कन चला देते हमरा बहन के नहीं होय कसर कहली नहीं अरे भो जेते हो जाएगा ना ई देखिए पूरा रख ए, तोरा नहीं होय हाउ जा, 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 या बाबा तू जोत करी देखिए किछ करबो करी देखा देखने आ मौसी के जो चेक करते हैं जो नहीं ठीक हो मैं जो पीछे पीछे नहीं छोड़िए कौन ठीक कुछ भर दी तब रे बढ़िया बात कहले तू हमला पछुअल धला देले अब तो हम जाइ छो पछे पछे देखे छो की कहले अखिली हाँ पछा कखनो नहीं छोड़िए जो ठीक छो जल्दी निकल निकल जेते तब अटपलाइत ले ले पी ले ता ले पी लिया पी ले पी ले हां हमरा मन खेल जल्दी देले जो लुक बेटा आबि रहल छियौ तू हमरा मोची के की कहले छी छे देखबौ आइ आमक महीना छै गर्मी छै ज्यादा आमक महीना ये आमक महीना छै गर्मी छै ज्यादा आबै न बुझी गे कोई करतौ ने बाधा चलै न बुझी गे कोई करतौ ने बाधा गे हम बनबौ कान्हा तू बनिहा गे राधा गे हम बनबौ कान्हा गे हम बनबौ कान्हा तू बनी है गे राधा चलै न बुची गे कोई करतौ ने बाधा चलै न बुची गे कोई करतौ ने बाधा वाह बहुत अच्छा ना बहुत अच्छा नाइस नाइस बहुत अच्छा था ना ए? अब कहो कि दोनों आदमी जो है कान्हा और राधा बनेंगे और जमुना किनार में जाके बंसुरी बजाएंगे तो तुम जो है मेरा बंसुरी का धुन सुनना समझी कि नहीं समझी हाँ राधा तुम कान्हा हाँ और वहाँ बना छाल चचा ले छला तू बहुत बड़का गद्दारी कैलाल छै आय तू बनबे काना हमर मौसी बनतो लादा अब बीच में हम की करबे ले लुक बेटा लुक अखन ते हम कंस बन के नहीं कह देलियो बाधा तो एक बाप के बेटा नहीं लुक और जमुना किनार में तुम बैठ के मेरा बंसी का धुन सुनोगी बीन बजाता चल अरे छाला ले। बीन बजबै छी नहीं ले अरे आँय। सन मारे जाइ छै छाप निकलि जाय फुफिया के काटि ले नहीं ए छू ना ये चाहे छै ए छोड़ ना छोड़ ना रे छाला। छोड़ ना ए छोड़ ए छोड़ अरे अरे छोड़ देलियै ए ए की बुझै छी? बीच में बाधा कहाँ से चले रही ने आँय? ले छाला तू की बुझै छी हमरा मौसी के पता के लोग भागि जेबही आँय अरे हम अखने तोरा मौसी संगे प्लान बनबै छलियै कि हम बनबै कान्हा मौसी बनतौ राधा ऐं लेकिन बीच में तू कह देली बाधा ले चला कलबो न बाधा आँय हमले नाम छै चूनालाल ई कहियो तोरा छपना पुला नहि होय देबो गे मौसी गे कोन छुछुन्नल के तू फेरा में पड़ल छै आँय सरमने हमरा बारे में पोल नहीं खोली हन, सब बात नहीं कही हन, नहीं तो छौरी भटक जे भरे भरक जेतै। अरे भले जेतै तऽ हम की करियै? पूरा लाइन पर तोहर मौसी आबि गेल हो, आ यदि हकीकत हमर वाला बात बता देबही तऽ छोड़ि कऽ हमरा भागि जायत। अरे हम तऽ इएह चाहै छियै, ई किनो नहि होय देबौ, तू जे चाहै छी से नहि होय देबौ। गे मौसी, एगो बात पता छौ? छोड़ो। 5 रुपया, 5 रुपया देबो, 5 रुपया। चला नहि तऽ 10 रुपया देबी तैयो हम बताइए देबै। ई छत, ई पेंट आ ई चश्मा जे लगेने हौ, टोपी लगेने हौ, ई छला मांगि के ककरो वाला दोसरे के कन पहनने। आई, सब बात बता देलकै, सब बात बता देलकै। आइ ई तऽ जे है मंगरुआ छड़ा से मांगि कऽ हम पहिरने छी का। आइ ई जे है एक्सीडेंटल जींस आ ई टाई, ई शर्ट मंगुए चंगुए पहिरने छी का। आ ओतबे नहि, तोरा सामने में ई डिच डाच देखबै कान आ हे ई चला भलो दिन के बोरिंग चलबैत रहे आ चल में भैंसी चलबैत रहे, अकले पर तू जाइ छै आँय। हाँ हाँ हाँ, मेरा उसमें कोई काम नहीं रहता है। बड़ा फ्रॉड मेरे साथ। ताहि दुआरे बात जा। बात ये है कि खाली हम हैंडल मार देते हैं आ बोरिंग से पानी अपने अपने निकल जाता है, आ घंटा देख के आ पट से किसान से पैसा ले लेते हैं, 100 रुपए ए घंटा। चला थाली लऽ कऽ उपछैत रहे कान आ ओतबे ले क्या बोल तो लहलिया में छला धलिया ले छौली के छाते। हाँ, ताहि दुआरे अगला फेला में नहीं ल, चल घर ने बजबे ओकन, चल चल जल्दी। ए, रे चुनालाल, बुझियौ सब्सक्राइबर बाबू, अपने सब बुझियौ, आँय कतेक दिल दिमाग से छौड़ीके पिछाड़ी लागल छलियै कि हमरा गलत में आबि जेतै, ओकरा से हम प्यार करबै, मोहब्बत करबै, इश्क करबै, आ से देखियौ खरहुबा चूना लाल बीच में टांग अड़ा कऽ मोहब्बत के चकना चूर कऽ देलकै। आब हमरा नहीं बुझाया कि बियाह शादी ओकरा से होत, जिंदगी भरि हम कुमर ठिल्ले बनि कऽ रहब। आँय बापके भरसे रहली तखन तक बियाह हमरा भेलै नहि। आँय आ अब जे हम जे है अपनो जे चारे जोगाड़ लगा ली, सेहो नहि जोगाड़ होइ देलकै फिटिंग, कियाकि ओ सरबा ओ जे है मौसीके जे बहिन पूछलै चूना लाल, सएह सरबा बीचमे आकऽ टांग अड़ा देलकै आ बाधा कऽ देलकै। आब नहि मिलतै हमरा राधा, ओनाहिते कन्हैया बनि कऽ घुमैत रहब आ जमुना किनारमे जाकऽ बँसुरी बजाबैत रहब, लेकिन हमरा बियाह नहि बुझाया होत, नहि होत बियाह।